गेदाय गेदाय गैस गरे हम कतऽ कतऽ करू ई बन में गेली पत्ता खर्रे रा त जलमलवा डाही जलमल खौकी के बेटी सब पहला ही से छेक लेले छलै आय ई बघक पोता टुनकी वाला सरकारवा जे कोन लागू क देलकै है आय हमरा सबके पत्ता पर खाना बनावे के मौगत आ गेल है बुझक त देखै छियै घर में अगर खाना पीना बनि गेल होतै त खा लै छियै कियाकि भूखे चलि गेल छलै भोरे ना देखै छियै गे माय गे माय गे ई धोछिया के बेटी ई धोछिया के बेटी घर में खाली खाई है आ कहे ने थरिया थरिया खो मगी हुबगर हो आ साड़ी फटे त नहीं राजो गे धोछी गे भाई खाऊ की गे भाई गाई गे निकाल त गे गे निराशी गे गे कत छी गे बुझक त गे कोना काम काजबा नहीं एक के रखले हई ई धोछिया के बेटी गे धोछिया गे गे किल्ली किया दिने में ठोकले छे गे गे निकल त गे धोछी निराशी ए, बाप रे बा ए रावण खानदान के रावण कतरा एना चिकरै छी कथी ले अरे बुढ़वा बुढ़ौरा हम बड़ खराब हम बड़ नट्टिन हम बड़ नट्टिन हम बड़ खराब आय तोरे बिगड़ला हो ई पुतौआ के तू ने शासन करै छी ताहि दुआरे पुतौआ तोहर माथा पर तांडव कर रहल हो आइ जे तू हमर साथ देती रह आ तू जे कहती रह पुतौआ के कि हाँ अपना सास के उठे से पहले आंगन घर बहार लिए बर्तन बासन कऽ लिए तऽ आइ हमरा ई मौगत नहि आइ रे 3 बजे है अखन तक खाना पीना नहीं बनेलको अखन तक सुतले हम आइ एना नहीं चले बने वाला हो ऐ, अब हम एकरा ऐ, छोड़बै ऐ, हमर बात सुन छोड़बै ऐ नहि। हमर बात सुन नहीं, बुझ नहीं निकलता केहन धोछिया। ही रावण ई खानदान धोछी निराशी की भेलौ तोरा हमरा काम काज के नहीं तू कोई काम काज के नहीं छै कोई काम काज के ऐ नहीं छै ऐ हमर बात सुन ले हाँ यै ई इंसान छियै कि मशीन छियै हाँ जे 24 घंटा खटैत रहतै अरे मशीनो जे चलै छै ने तऽ गरम होके बंद भऽ जाइ छै आ ई तऽ इंसान छियै ओ अरे थाकै नहि छै कनि जे तू जे कहले माँ एते मोटा है तऽ कनि चर्बी घटतौ रे तोहर बाप के अरे कमाई खाइ छौ बाप रे। तोहर दादा के कमाई खाइ छौ बाप रे। तोहर अरे कमाई खाइ बाप रे छियौ बाप। आइ अखन तऽ हट्टा कट्ठा छै तऽ हमरा कोइ गुदानबे नहि करै छै ओ बाप की रे। मौगिया की मौगिया जय। माथा पर चढ़ि गेल माथा पानि धोइ छै निराशी कहि के आइ सबके हर हुरने है कन हमरा हर हुरने है तू सबके कथी छी तू कोनो मर्दावा थोड़ी छी तू मौगा छी मौगा मौगी के तू बात सुने वाला छी आ हमरा लग जा दे बजबे आ मार दो मार दो लखमा धर बाप रे हे भगवान दे बच्चा तू निकाल भाग बजर खसुआ कहि के तुनकी वाला कहि के आय आय गे तोरा की मन में हो तू रहबी अपना घर दुआर में कि तू जाबी एतऽ से बाप भाई के देहरी निपेला आय तबियत खराब हो गेलै 2-3 दिन से बोखार लगे ताहि दुआरे बीमारी धऽ लेलकौ ई शरीर में घुनटिया धऽ लेलकौ बज्जर खसि गेलौ कोई फूटि गेलौ माय हमरा बीमारी धैले है माय माथा दुखाया माथा दुखनी जहिया से अइले तहिया से हमरा घर के सोच के खा गेलै आय ई बुढ़िया मौगी होके बन बाद में जाइ छै पत्ता खरेला आय ई गैस खत्म भऽ गेलै है चूल्हा पर खाना बनावे के अखन तक चूल्हा बसिया है बर्तन बासन बसिया है ई घर अंगना सब असिया बसिया पड़ल है आय हमर से बेटा इहे असिया बसिया घर में अइतै जइतै गए आय बौआ रो गै म्या गै म्या रे कतऽ छलियै आइए कनिया अहाँ किए ने खाइ पियै छी आँय बुझब तऽ ई सूखि के परास भऽ गेलै नन्ना हमर अहाँके कहै छी कि कनिया तो टाइम से साँचे खाना मे- पीना खायल करू आयल रहे कहत बियाहमे आयल रहे देह सम्हरै नहि छलै आँय पहिलुकबा बेलाउज जे छै से सबटा हर हर करै छै एकरा गै नन्ना तोरा कहै छियौ तू नहि खाना पीना बनेबी तऽ हम कऽ लेबै गे अखन हम जोर जवान छी देखियौ तऽ आँय दुनियामे एहन सास भेटने मुश्किल यऽ गै हमर मे गामो पर पुतोह सबके बढ़िआँ संस्कार दै छै बढ़िआँ से राखै छै अहाँ जे सुखायल जाइ छियै खाइयो ने गेलै बौआ रे कहलियौ कि 1 लीटर के दूध लगा दही अनार जे होय है अनार ला के दही चुकुंदर और कुछ छुछुंदर कहै छुछुंदर ला के दही चुकुंदर कही ने हाँ ओहे ला के दही खून दौड़तै आ खून जे होतै तब ने तोहर बहू हरियतौ आ कहलिए खीरा ला के दही। अरे एमे अथी छौ, गाय के घी नेने एलियौ हँ। ले ले एली हँ। हाँ, मामा देलकौ हँ। कहली की तऽ 3 बेर 4 बेर भरि दिन में भात पर धो के खायब कि मोटा आब हुबगर है। जा जा जा। अरे हमरा पानि कनी गप करै छी मैं। जो बुआ जो। यो। जो जो घर में कनिया के लगे। ये हाथी पर चढ़ के घर पूजने रहिए जे एहन सास भेटल अहाँके। चलू घर चलू जा। जाउ ने। जाओ जाओ जा कनिया गे। के लगे। अरे आय काम ताम हमरा कनिया से कनी दिन नहीं कैला करी। हम करेबै रे बौआ रे, हमरा देह में घुनटिया धऽ लेलकै है। अरे अखन हम छी घर के काम काज धरि करेला। गेलियै, मैं नहीं छी तू गंगा छी मैं। जा जा बेटा हमर चल। जा लऽ के जा कनिया के। देखो भगवान सबके एहन माय दिया दुनिया में। जा बाबू जा, आराम करगा जा हमर नन्ना जा। धोछिनी राशि कहीं के आइ हमर बेटा एलो तैं तू बचि गेले, नहीं तो तोरा सिलौटी पर पीस के आ चटनी बना के खा जतियो रे। काश हमरो माय बाप जिंदा रहितै तऽ एहन घर में ब्याह शादी नहीं करते। अगर कहियो दीते तो सब दुख सब तकलीफ हम माय के बतियतिए, बोलतिए कि हमरा एना दुख दे एना करैया, तो हमर दर्द हमर पीड़ा समझते। मुदा मामा मामी शादी करवा देलकै, हम तो कहियो नहीं सकै छियै कि हमरा साथ की होइए नहीं होइए। रामलाल भैया, ओ रामलाल भैया, चा चा भौजी। अहाँ बुआ। की बात किया कानै छियै? नहीं नहीं कोनो बात कहू ना। नहीं अरे भैया बात तऽ घर। कोनो है तैं दुआरे अहाँ कानै छियै आ हमरा से छुपा रहल छियै। अरे बाजू ना, हम अहाँके दियोर लागब। कोनो भी बात मन में नहीं रखे के चाही, एक दूसरे से शेयर करे से मन हल्का होई है। अगर मन में रखबै तऽ फेर अहाँके टेंशन रहत, हमेशा बनल रहत। बौआ केना कहू अहाँके, अगर बुढ़िया सुनि जेतै या जानि जेतै तऽ हमरा आरो जिंदगी मारि देत। ताहि दुआरे बौआ रह दियौ, हर घर में लड़ाई झगड़ा होइ छै, हर घर में खटखट होइ छै, काय खटखट, तऽ इतना इतना बात के। देखियौ ई बात हम बुझै छी कि लड़ाई झगड़ा हर घर में होइ, जतऽ बर्तन रहै तते हड़बड़ाई है, लेकिन कम से कम बात की छै कहबै तब ने। कनी मनी तऽ सबके घर में होइ छै। इन्नी उन्नी केकरा देखै छियै? नहीं अपन साउस के देखै छियै, कहीं आ जेतै तऽ बतिया देखत तऽ ओहो लागी अरे झगड़ा फेर करत। के मामला छियै रे। हाँ भैया। की भेलै बुआ रे? अरे हेतै की, बैठ ने, कथी लूट गेली? काज छलै कन, कोदारी लैके छलै कन, मकई कोरियाबै के है कन। अरे दियौ ने कोदारी, गोठुलामे छै। हाँ वहाँ पर दूरा पर रखल है, जाकर ले। जाउ ने लेने आउ ने, जाउ। हाँ ठीक। नहीं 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 या। कहलिया रामलाल भैया, हम्म तोहर कनिया कौन छला, हमरा बुझा टेंशन में है। तोहर माँ एकरा पर कान खूब अत्याचार करे है, बुझा मारे पीटे है। देख छोड़ा हे दुनिया के बात जे कभी से हम पतिएबो, हमरा माय के बात नहीं कह, से हम कह देलियो। आ ई झगड़ा लगेने नहीं पूरी। बुझ तोरा नीक बात कहै छै तऽ तू कहै छ झगड़ा लगेने फिरै छी हम। आ खूब नीक बात कहै छी तू। चाहे जे हमर घर परिवार जे सुख शांति छै, हंसी खुशी परिवार छै, ताहिमे पेट्रोल छीट के आगि लगबै लेलियै, हम बुझने नहि छियै। अगर तोरा नहीं विश्वास होइ छौ ने तऽ एक बेर कनिया से हमरा पूछिह, आ नहीं तऽ चोरा नुका के देखिया, तब तोरा असली चेहरा पता चलि जेतौ तोर माय के केहना गुंडी सी नंबर के छै। आँय एना कही पुतहु के अत्याचार केलकै हन, बेचारी हको बिको भऽ के कनै छलै। जवान में लगान में ताला लगेबही कि लगबा दियौ हम? देखो हमरा तऽ नीक बात कहै के छल, हम तोरा कहि दिला, तोरा बुरा लगे तऽ तू जाना, लेकिन हमर बात याद रखिया। अपना माय के अपना बहू के झगड़ा होइत रहै छै सेहा बुझै छी लोग एहिठिना रे। हाँ हाँ तऽ हमरा होइ छै तऽ हमर शान्तो रहै छै, हमरा पता छै, लेकिन तोहर माय जे है ने तोरे तोरे छेद करै है कन। अच्छा ठीक है हम जाइ छियै, लेकिन हमर बात तू याद रखिह। हाँ, जो जो याद हमर बात रखतै। तू। मगिया हा छड़ा नहि देन, एहन एहन समाज में लोग रहै छै। देखियौ ही एको दिन मुँह में मेचो पर अपना माय जा कहै छलै, कहै छलै तोहर माय बड़ी मुँह के जोर छौ, लाजो होइ छोड़ा मुँह में मेचो पर करती। बैठू तऽ अपना माय सन माय एहि दुनिया में ककरो छै? तब पागल छोड़ा नहीं तन हमरा एकरा ई एहिठिना हमरा एहिठिना आबैया जे हमरा सोहाय नहि अइ। रह दियौ ने, ओकरा नहि समझ छै। अहाँ जाउ ने, काजमे जायवला छलियै ने। हाँ ठीक है जाउ। लेकिन एकटा बात कहि दै छी हम। कहू ने। ई जहिया आंगना आबऽ हाँ ओहि डकैतबा से बचि कऽ रहब। ई परिवार में डकैती कए कऽ आगरा ही लगा कऽ भाग जाती डकैतबा। ठीक है हम नहीं बात करब। भाग पदना से कि धोतिए हम हमरा माय के बारे में कहलक। केना कहिए हम हमर घरवला तऽ विश्वासे नहि करै छै एते ने मायके प्रेममे डूबि गेल छै। आइ गे धोछी निरासी, तू छौड़ा के कैला अंगना में बोले ले छलिया? यरवा भतरवा हाउ हम क्या नहि हो जानै तोहर? छलियै। आँय? अरे ओ तऽ अपने काम से आयल छलै। अपने अपने काम से कहीं आबै, अपने काम से आबै। आय तोरे लाट में ई गांव घर का छौड़ा सब गुरमंटी बना लेलकै है। सोचे है कि बम्मा वाली के अंगना में तो कोई रहे नहीं है कि हम सबटा बात सुने छलियो। कोना में माय, छोड़ दिया हमरा। कोना में जाके सबटा गप सुने छलियो। तू की की हमर चुगली करे छी? तू जेतके तू चाहबी ना कि हमरा दुनू माय बेटा में दरार पैदा कर देबी, लेकिन हमरा जीते जिंदगी हमर बेटा कहियो ने हमरा बात, तोरा बात पर विश्वास करतो। ताहि दुआरे अपन रोना धोना बंद कर आ छौड़ा सबके शिकायत करना बंद कर। बौआ, कनिया, की भेल? उठ उठ उठ, माथा में दर्द होइ छलक। हाँ, उठ जा। ये ना। आय, कथी कहै छी? एना जे व्यवहार रखबी, लोक के माइयो पर से विश्वास उठि जेतै। ए बौआ रे, कनिया कहै छलै कि हमरा माथा में दर्द होइए, डाँड़ दुखाए, से दबाबै छलियै। ना, हम डोरिया पर से सब चीज देखलियै यऽ। तू महा सांप नहीं बनमे। छोड़ा मंगला आयल रहे अंगना, मंगला हमरा सारे बात कहलकै, लेकिन मंगला के हम 13 अधम दशा कए के पठेलियै यऽ। गे माय, गे माय। हाँ गे माय, एना यऽ, एतऽ यऽ। की भेलो बौआ? ई मनुख छियै कि भैंस छियै कि गाय छियै कि माल छियै कि बकरी छियै, की छियै ई? ई ई औरत है। मनुष्य ने छियै? हाँ। आ तू जे ई गाय माल जकाँ जे डंगबै छी एकरा, दुनिया में और कोई छै कि नहि? तोही जन्मेने छी एकरा? नहीं। जकरा कोखि से जन्मल छै ई, तकरा अगाड़ी में अगर एना के मारतियै तऽ केहन दशा हेतियै तकर? ओकरा ओकरा मारि देते रह। तोहर कोखि से हम जन्मल छियौ ने माय? हाँ। तोरा सामने में अगर एना के हमरा मारे तऽ तू की करबी? तकरा हम नट्टी पकड़ के चाट के मारि देबै। तऽ तहिना बुझही ने माय एकरो, इहो ने इंसान छियै। हमरा ला बेचारी आइ तलिक एते तड़पेली, एकरा एते दुख देली, लेकिन केहन अर्धांगिनी छै, आइ तलिक एक चुई सब तोरा बारे में नहि बजलै या हमरा ला। बौआ, तू अंदाज रामलाल। करी तऽ। कथी के हंगामा हमेशा होइत रहै छै आंगन में? कथी के हंगामा? एतऽ आब। की? बाज बाज, की बाज? हम पूछै छियै तोरा, जे कोई अपना घर में के बेटी देलक, हाँ। ओकरा नीक से राखै लए देलका कि ओकरा सिरिंज लए कऽ ओकरा शरीर से खून खींचै लए देलका कि ओकरा चमड़ी पर लाठी बरसाबै लए देलका बाबू? अरे, किया लाठी बरसेबै आ किया चमड़ी में से खून टांगबै? ए, हम कसाई छियै की? मंगला हमरा अंगना आयल रहे कोदारि लै लए। मंगला हमरा एकरा बारे में बात कहलक, माय के बारे में। हाँ। लेकिन मंगला से हम झगड़ा कए लेलियै बाबू। आइ हम डोरिया पर छियै, देखै छियै माय जे मारि रहल छै एकरा जेना कसाई। हाँ। कसाइयो से बेहतर आगे में एकर बेटी के अगर लहरा ओकरा ससुरा में जे मारे तऽ केना हेतै बाबू? ई ई तऽ एक नंबर के कसाई है बौआ। हमरो जखनी खनो मरल छल, हमरो हमरो मरल छल, हमरो मरल छल, हमरो मरल छल। नहीं बौआ, एकरा नहीं छोड़बै हम। एकरा तऽ हम मारि देबै, मारि देबै एकरा। नहीं नहीं नहीं, आइ तऽ आइ आइ हम ई की इएह रहतै, इएह कि हम ही रहबै। आइ एक से दू छौ हम कऽ देबै हम। रह, बर्दाश्त। करबै नहीं छाड़ हम। बर्दाश्त करे, बर्दाश्त। कऽ देबै हम। रे बुढ़वा, सनक तनक गेलै, बुझाय पगला गेलै। टेंगारी ला, टेंगारी ला बौआ, ला कोदारि ला, टेंगारी ला, काटि दै छियै हम। सनक गेलै। जेल जाब हम। रह रह, शांत रह बाबू, शांत रह। न, बहुते बर्दाश्त भऽ गेलै। ई हमरा पे हाथ उठेलक, हमरा पुतहुआ पे हाथ उठेलक। जे गाँव के लोग कहै छै ओकरे बेइज्जती कऽ दै छै। ई की चाहै छै? हाँ हाँ। हे माय। अगे ममता नाम के रह, चीज रह, नहि छौ। रह। तू जब बूढ़ हेबी, लाठी पर चले लगबी, खाना बना के नहीं खा सकबी, टॉयलेट नहीं जा सकबी, तखनी एकरे सहारा है तुम्हें। तोहर बेटी या तोहर बेटा सहारा नहीं है तू, लेकिन यह कर तो तोहर सब चीज में पंक्ति में सोहो दिन सब याद करी में एक रति ममत राखी हो ककरो बेटी छियै। आ बूढ़ भेली एक रति मन शांत कर में एते दिना जे केली केली अपना परिवार घर परिवार चलेली सबके केली। आ पुतोह एले कनी पुतोहुओ के बात सुनी हमरा। बौआ कहलियो कि हम तोहर सबके बहुत बड़का अपराधी छियै कनिया, हम अहाँके बहुते दुख देली, अहाँ पर बहुत अत्याचार कैली, हमरा जे सजा देवे के या अहाँ सब दऽ सकै छी। माय के सजा नहीं देल जाइ छै, माय माय के अपने आप में बुझि कऽ आ काल्हि से नीक करबै से करऽ पड़ै छै। माय माय के सजा नहि देल जाइ छै। आज केओ जे साउस के जे गरियाबै छै पुतौ, साउस के लक्षण खराब रहै छै तोहने गरियाबै छै। तोरा सन सन जे साउस सब घर में भऽ जाए तो घर घर में घर विनाश भऽ जेतै, विनाश भऽ जेतै घर। की कह रहल छी? हम अहाँके पैर पकड़ के क्षमा मांगे छी और हमरा से जे भी गलती भेलै है हमरा माफ कऽ दिअ। तोरा से गलती नहीं भेलै माय, एकरा कहै छै गलती से मिस्टेक, मिस्टेक भए गेलै, गलती नहि भेल छै। लेकिन आइ के दिन सबमे एना हमरा परिवारमे नहि होना चाही ताकि हमर परिवारके मजा थर्ड पर्सन लोग लूटे ना। बौआ अरे हम तऽ ई सोच के एकरा पर अत्याचार करै छलियै कि गरीब परिवार के छलै है, ताहि दुआरे सोचलियै कि एकरा गंजन करिए, मारिए पीटिए, शोषण दमन करिए, लेकिन हमर सोच विचार सबसे गलत छलै है। अरे गरीब रहे या अमीर रहे दहेज से नहीं होइए, अरे दहेज तऽ लड़की होइए, ना सबसे बड़का दहेज लड़की है ना। सुन, मैं ममता के सागर है, कहै छै ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत, बउआ जब जब दुनिया में आए तेरा ही आंचल पाए, जन्मों के दीवारों में हम अपना प्यार लिख डाले, ये बंधन तो बंधन है, प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।